बाबा प्रणाम। क्या बाबा आप हमको भूल गए? हमको भूल गए? ना ना, कोई बात। हाँ, मतलब शिष्या बना दिया, हमको छोड़कर चले गए बाबा। ना ना। अरे आपके शरण को छोड़कर मुझे जाने का मन नहीं करता है बाबा। कहाँ थे इतने दिनों से आप? कहाँ थे इतने दिनों से? कहाँ? पुपरी में। पुपरी में रहते हैं बाबा। देखिए हम पर ध्यान नहीं देते हैं। आपका चेला कहाँ से कहाँ चल गया, अभी तक आप पुपरी में बैठे हैं। ना, ना। हम पूरा दुनिया संसार घूमते हैं, झाड़ फूक करते हैं, सबको हाथ देखते हैं, घर परिवार को सही करते हैं। बताइए अब बाबा, इसीलिए कहता है कि गुरु जो रहता है वहीं पे रह जाता है, चेला कहाँ से कहाँ निकल जाता है कि नहीं? हाँ, ठीक। बाबा तब और सब बताइए, क्या हाल समाचार है? चारों कुछ मांगले हैं, दरबार है, मालिक के दरबार है। अच्छा अच्छा। मालिक के दे दीजिए, चारों कुछ ले, चावल दीजिए, हर कुछ ले दे जा रहे हैं। चावल आलू प्याज टमाटर नहीं चलेगा? ना, ना। करेला है या फरल है यहाँ पर? हाँ, ना, हम बुलाते हैं अपनी परिवार को। ना। सुनती हो? सुनती हो? इधर आओ। कहाँ गई मोहतरमा? अरे इधर आओ ना। अरे बाबा आए हैं। कहै छी? बाबा आए हैं। बाबा यही प्रणाम। हमारे गुरुजी है। गुरुजी पैर छू के प्रणाम कर, मेरे गुरुजी प्रणाम। हुए। मालिक। इन्हीं बाबा से मैं गोर लागै छी। इन्हीं से मैं बाबा विद्या गोर लागै छी। बस बस हो ये गया। मालिक के दरबार है। इन्हीं से मैं विद्या प्राप्त की थी, ज्ञान आज मैं बाबा बना हूं, इन्हीं का then है। हाँ बाबा, अहाँ तऽ बड़ा चमत्कारी बाबा छी तब। आप ही क्या मिलेगा सीख नहीं, कुछ नहीं मिलेगा। मिलेगा, एकदम मिलेगा बाबा। अरे आप हमारे गुरु है, क्या नहीं मिलेगा? आप करेला मांगिए, केला मांगिए, बैगन मांगिए, देख रहे हैं मेरा ए, पूरा परिवार ई सब बाबा एगो बात जानै छियै? जहिया से अहाँ इनका गुरु गुरु विद्या देलियै यऽ, एगो करेला के पेड़ रोपलकै, बुझलियै? ओहि एगो करेला में दू रंग के करेला फड़ै है। एगो पेड़ में दू रंग के करेला फड़ै है। हे देखियौ ने। बाबा लेकिन आप पहरावा और हवा काहे चेंज कर दिए? हाँ? पहरावा और हवा चेंज काहे कर दिए? पहरावा और हवा काहे चेंज कर दिए? मांगले दीजिए कुछ दिया मेरे पकड़। अच्छा अच्छा। बाबा ए सुनू ने, बाबा के एक बेर अहाँ देखा देने रही शुरू में तऽ केहन चिकन छलखिन हन, आ लटि गेलखिन हन बाबा। अहाँ बात उ नहीं है, बात तू बुझै छी किया ने? बाबा के बहुत छोड़ के भाग गेलो। हाँ, ते दर उहे चिंता से बुझे बाबा एहन भेल है। ठीक है ना बाबा। बाबा सही बात है ना? आपका बहुत छोड़ के भाग गया ना? ना। नहीं नहीं। भागा तो आपका टेंशन से इतना गाल चटक गया एकदम काहे? कुछ दे दे भाई, नहीं कुछ नहीं। हाँ बाबा हम देब। देगा देगा, सब कुछ देगा बाबा, आप चिंता मत कीजिए, देगा, कोई चिंता नहीं कीजिए बाबा। बड़ आशीर्वाद खाली यहाँ हमरा सब परिवार पर देने रहो। गे कहाँ गेला गे सानिचरी? गे मंगली जल्दी आना। सानिचरी की बोला बाबू? बाप रे बाप, बाबा देखी। प्रणाम। बाबा से प्रणाम करो, प्रणाम करो। गुरुजी एलखिन? हाँ हाँ, ये गुरु। गुरुजी प्रणाम। ना। आ बाबू। हाँ गे। गुरुजी एते दूगो पातर किया भऽ गेला? छे एकर बहुत छोड़ के भाग गेलै, मुँह में हेक देल क्या भाग गेलै, माँ। ताहि दुआरे एहन भऽ गेलै। तऽ बाबा के मुँह कहाँ मौके बोले है तऽ सुनू एहन बाबा छथिन। हाँ हाँ, ई हमर प्रणाम बाबा, जा प्रणाम बाबा। जा जा। हाँ, ई हमर माय भेलै, ई हमर कनिया भेलै बहू, आ ई हमर भेलै बेटी। हंसी मजाक हमरा सब बाबा, चलैत सुन रहे ना। बाबा। कोई बात हमरा नहीं। एके गो बेटी है, आशीर्वाद दियौ जे नीक जे घर घर भऽ जाए, नीक बढ़िया घर। से भऽ जाए, बुझलियै? जा, नीक ये घर अपने बर दिन बड़ा भेटे दीजिए बाबा। कि दिन बड़ा हो जाएगा, मालिक के देते हैं अगर सब। भऽ जेतै न हे एकरा से अगर भऽ जेतै न तऽ अहाँके बजा के हम 5 टूक के कपड़ा देब। हाँ, ठीक बाबरी है। वाला कहिया ये बर बोले? सुनू ना। आँय? कहिया ये बोले? कहिया खाली बियाह हो जेतै तब ना माघ फागुन बाबा हेतै। सुनू ना, बाबरी वाला बर आ कोठा वाला घर सेहो टा आशीर्वाद दियौ बाबा। सुन ना, हमरा पूछत ने बाबा, हम कथी कथी कर सकै छियै? यानी हमरा केहन घर वाला हेतै? सबसे बड़ा देता है कि सबसे बड़ा होता है, मालिक के देता है। और लक्ष्मी के मकान के दुआ है और काम बने वाला हो जाएगा, मालिक के दरबार है। तऽ हमरा हमरा अमीर घर में बियाह हेतै? हाँ। आँय? हम पढ़ लिख गे, के नंबर जल्दी बनि से सकै पाकल छी? करेला दी न। पागल करेला दी। अगर घर वाला केहन हेतै बाबा? बाबा बढ़िया लिया हेतै? लिया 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 ना बाबा, करेला पाकि गेलै, कच्चा हो या पक्कल तऽ करेला तऽ करेला होइ है ना। हाँ। के बाबा हमरा बाबू के सब दिन के मजाक करे के आदत छै। हाँ, ना सही। लिया लिया, कोई दिक्कत आ नहीं। जे ने अहाँ दूबर पातर छै, मोटगर करेला देत तब अहाँके उठा के पटक देत ना करेला। तै दुआरे हमर बाबू देलक अहाँके। जे मैं प्रणाम करही। चलिए प्रणाम। दे चल, दिया तोरा से बाबा। पहिले की बाबा आबे तऽ जाइत आशीर्वाद रहब दऽ की दियौ। आशीर्वाद दिया। हाँ गोर लागै छी बाबा। बाबा गोर लागै छी। ठीक है। बाबा गोर जा लागै छी। जा ये। चल देखियौ कुछ अच्छा तरीका ला के दऽ दियौ हिनका। ठीक छै बाबा, आइ तऽ रुकू अहाँ, हम दै हाँ, छी। कुछ दऽ दियौ दान दक्षिणा।